के प्रणाम। हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम अहाँ सबके पाक कला सिखाबै छी जे केना अथी बनबै छियै पनीरके पकौड़ा आ ई जे छै से आलूके तरुआ बना रहल छियै। तऽ अहूँ सबके हम जे छै से साझा करै छी। देखियौ तऽ एतऽ जे छै से आलू आ प्लस पनीर तरा रहल छै, देखबै छै, देखै छियै। आओर किछु जे छै से तरेलैये एतऽ तरा कऽ राखल छै, देखै छियै। आओर किछु जे छै से एखन तराइए रहल। तऽ देखबै छी अहाँ सबके। देखियौ अहाँ सब ई छै। आइ जे छै से कहलियै जे पनीरेके तरि लै छियै आ आलू तरि लै छियै आओर भात दालि जे छै आ बथुआ आलूके साग ई बनल छै। आ ई जे छै से एतऽ सलाद काटि कऽ राखल छै। अहाँके कहनहिए छी जे हम अपन भोजनमे जे छै से सलाद मुख्य रूपसँ शामिल करै छियै। देखियौ हमर ई देखा दै छी अहाँ सबके। हमर ई वीडियोके उद्देश्य ई नहि रहै छै जे अहाँ सबके देखै छियै जे वीडियो जे दै छियै हम कोनो कारणवश अगर हम ओ नहि बना पबै छियै, काजमे बिजी भऽ जाइ छियै, तऽ ओकरा वीडियो दैके कन्टिन्यूटी बनल, ताहि दुआरे जे छै से हम अहाँ सबके बीच इहो साझा कऽ दै छियै। तऽ केओ कहैत रहै छथिन जे ई जे छै से उजरे छै, एना छै, फल्लाँ छै। हमर कहैके वगैरह ई नहि रहै छै। हमसब मिरचाइ बहुत कम खाइ छियै, मिरचाइके उपयोग नहिके बराबर करै छियै, किएकि मिरचाइ लाल डस्ट खेलासँ बहुत प्रकारके बीमारी होइ छै। ताहि दुआरे जे छै से हमसब अपन भोजनमे डस्टके नहि शामिल करै छियै। मिरचाइके हरा जे खेलहुँ, हरा मिर्च ओ जे छै से एगोसँ दूगो बहुत भऽ गेलै। हँ, ओ तऽ अहाँके लेल ई होइ छै, कलर तऽ अहाँके सब्जीमे आनि देत, लेकिन ओ बादमे पेटमे की कलर करै छै ओ तऽ आबयवला टाइम जिनका होइत हेतनि ओ बतबै छै। तऽ ताहि दुआरे जे छै से देखियौ ओकर सेहतपर बहुत बुरा असर पड़ै छै। अगर केओ गोटे खाइ छी तऽ हमर सलाह अछि जे ओ डस्ट नहि खायल करू। तऽ ठीक छै, देखै छियै कहियो कभार हमहूँ सब बेसी नहि खाइ छियै, लेकिन कहियो कभार भेलै, ठण्डी छै, आइ छुट्टीके दिन छै, तऽ कहलियै जे आइ जे छै से पनीर आलू ई सब तरि लै छी। तऽ ठीक छै।